बहु बेटी आग लगा के मर जाए, जहर खा के मर जाए, तोरे दहेज लोभी के कारण, तोरे ऐसन ऐसन लोग के पाइ कारण। चलते, पाइ अरे तू चलते। दुनू जो जब एतऽ बाप से। महतारी आ पाइ तू दऽ सब देतै जब कहलहुँ कि आबै छी कने अपना दोस्त से भेंट कऽ के। सुनू ने। की? घरमे काम काज रहै छै तैयो अहाँ हरदम दोस्त सबके पीछे पड़ल रहै छी। अरे काम काज है तऽ अहाँ छियै ने, माय है ने, बाबू है ने, तऽ टेंशन केला लै छी? अगर अहाँ बुते नहि सम्हरे तऽ मायके कहबै, माय काम काज कऽ देतै। देखियौ, जाहि घरमे बेटा पुतहु जवान रहै छै ओहि घरमे जे माय बापके काज आर हेतै तऽ अपना अहाँके नीक लगैए? आँय, हम कथी लै छियै, अहाँ कथी लै छियै? हम अहाँ करबै नहि, खटबै ने? आँय, माय बाप आशा लगा कऽ बाल बच्चाके पोसै छै जे आगे चलि कऽ सुख देतै, आ अहाँ एहन निकम्मा भेल जाइ छी दिनो दिन जे अहाँ माने घुमै फिरै पर खाली ध्यान दै छियै की? अच्छा, तऽ अहाँके दिक्कत होइए तऽ लाउ, हमही झाड़ू लगा दै छी, लगा दू? नहि नहि, झाड़ू नहि लगा, झाड़ू तऽ हम फेर? भनसा भात भेलै? अरे तू मुनहर में घुसल रहै छै, तोरा 8 बजे जाय के रहै छौ काम पर, तऽ 12 बजे तक कथी करैत रहै छी घर में? जाही वाला छलियै, बस कनिया रोकि लेलकै ताहि दुआरे। ठीक हो, जो ना। चलै छी। ठीक है, चलै छी। जल्दी चलि आयब। जल्दी चलि आयब। एकर घोघ जे निहारा के छी, बाप रे बागे, बिखरवा के बेटी है। मुँह की तकै छै? माँ। मुँह की तकै छै? खा लेथिन ने, खा ले पड़े। ओ खा लेथिन, हमरा देह में घुन लाग गेल या। तोरा सात पुरखा के खुआबऽ वाला तऽ अखन हम अपने छी। आगे तोरा बाप महतारी के कहिनो दनाइ विचार नहीं होइ छौ? हाँ, बाकी पैसा छौ दितियौ, हम घर ठैनती, किछु पाइके व्यवस्था हम करै छी आ दितियौ बाकी वाला तऽ हम घर न खड़ा करती। हाँ, कुछ दिन और कर्जा मांगै छियौ। कुछ दिन और रुकथिन ने माँ, हाँ? दऽ देतनि हमर मम्मी पैसा। 2 साल तऽ भऽ गेल। उपाय कतौ हम रहती ब्याज पर लगेने तऽ दुगुना भऽ गेल रहै। हमरा टहलाबै छौ गे बाप महतारी? टहलाबै छौ? ऐ समझ में नहीं अबै छौ तोरा? हम तऽ कहिते हाँ? छियै मम्मी के, मम्मी कहै छै कुछ दिन और रुक, दऽ देबो पैसा। भीख मांग के जमा करतौ तहन देतौ? एक बात सुन ले, कह दै छियौ, फोन कऽ के आई कह दे भैया कटनी के मतारी के, तू अपना पाई व्यवस्था कऽ के जल्दी से एतऽ पठौतौ, न तऽ घर में गुंजाइश नहीं छौ आ हमरा बेटा लग डीहो रानी नहीं बनी है तू, बुझले? कथी कहला छियै? कथी के हल्ला छै? कबरक दामाद नहीं बनू। पाई जे बाकी छै से नहीं देता है भैया कटनी के जलमाल। बिना पैसा के रहतै केना? हाँ? बिना पैसा के केना गुजर चलतै? बुझियौ ने। हाँ? एहिमे हमर कोन कसूर छै बाबूजी? ना तोरा बाप माय के कसूर छौ तऽ नहि तोहर छै। कसूर नहीं छौ। एकरा तो ई तोड़ दीती, ई तोड़ दीती। टुप टुप घोग में बजैया, घोग में से टुप टुप बजै। मासा तो नहीं बात से कह दै छियौ, तो नहीं बाज। हम पाइ। कहै छी जे ओहू समय में किछु तऽ कहक चाही ये जे बिना हम दहेज तऽ उ के आइ काल्हि साल चलै छी छै काज। कि हमरा चाही पाइ आ नाता पुतो हो जाए सफाई। पाइ तऽ हमरा चाहबे करी। पाइ नहीं देता आई घर में तोरा डिहो रानी बना देबौ। हाँ, बेटा के दोसर बियाह कर देबै, एक ढाकी देबऽ वाला होतै तकरा घर में, समझ ले। औना ना तोहर रूप रंग हमरा बेटा के पैर के रूप बराबर नहीं छौ। तऽ पहिले तऽ देखने छलखिन तऽ देखने कखने छलखिन। शादी लिपा पोती वाला देखने फोटो छलखिन। देखा के बियाह करा देलक। हिनकर बेटा के लोग हम भागि गेलियै या फुसला के बियाह कऽ लेलियै। भाग जैते तऽ ना छोड़ दितियौ। डालो चढ़बो, डालो चढ़बो, तोरा लगबो, बुझले? टुप टुप नहीं बजिए हमरा लग। चल फोन कर, फोन कर। सब दिन के एतबे गीत। अहाँ जे रहै छियै नेनू नेनू बतियाए तऽ नीक लगैया केनो? अरे कनि आँय? अस्थिरे से ने कहबै। अस्थिर से की? एतऽ तऽ माल अस्थिर एबाक से चाही। की? हाँ, साला बुआ तोरा चौक चौरा पर गांजा पिए से फुर्सत रहै छौ? रहै छौ गांजा पिए से फुर्सत? आब अहाँ जकाँ जे हम एकरा कहबै हाँ? से हेतै? किया नहि कहबै? कर्जा नहि मांगै छियै बेटा के, हम बेटा जन्मेले छियै, बेटा के हम पाइ बाकी छी दहेज वाला से मांगै छियै। अहिना ककरो बेटी के रखबै घर में डिहोरानी बना के? तऽ अहाँ पुतोह संगे बात करै छी, हम पुरुखे संगे ने किया बात नहि? करबै। कोन पुरुख संग कर? बेटा से मंगबै? नहि, ओकरा- बेटा के ओकरा बियाह बाप से हम मंगबै। अहाँ केने छियै, हम फरियबै एकर बाप दादी नहि, ओकरा बाप से मंगबै ने। सारा दुआ तू कबरा हाँ। दामाद बन के ना, हम तऽ तेहन नटिन छी कि नाच के हम लऽ लेबै ना। अहाँ गट्टा पर मठबै, हमहूँ मठबै से हेतै? किया नहि थोड़े मठबै? हम किया ओकरा नहि बाप के मठबै? मठबै। किया नहि? बाप एतै तहन ने मतलब बाप के। अकरा कहबै तकरा बादे ने ओकरा बाप के मचबै। हँ, तऽ से तऽ हम कहबे करबै, से सारा कहै नहि दिमाग छी। है। ई बीच में आके टांग अड़ा दैत रहैया। नहि। अभी तोरा छुल छुल मोताबो मनसा तू देख। हम टांग मंगिया टांग कहि दै छियै भैया कटनी के जलमाल, जल्दी से पाइ मांगो ना तऽ घर में खैर नहीं छौ तोरा, तोरा जिंदा जला दो से बुझ रखिए। आ मनसा तू सटर घटर में नहीं रह। आब अपन व्यवस्था अपन करू, बुझलियै ने? ओ अहाँ करैए पड़त। हमसब ओतेमे जे नहि छियै जे बड़का महाराज छियै, से बात नहि छै, बुझलियै ने? कते दिनसँ फोन करे है, एकर साउस सब देखै देखबै छै, किया ना आबै छियै यौ? हाँ, की हाल भौजी? ठीक छै, अहाँ ठीक छी? हमहूँ ठीक छी। यौ हम तऽ अहीं घरे जाइ छलियै। हमरा घरे? हँ। तऽ जाउ ने। बुचिया के कहलियै जे कते दिन भऽ गेलै भेंटो करै लए नहि गेलियै, जहिया से बियाह भेलै तहिया से अपने काम से फुर्सत नहि रहै छै, बुझलियै बौआ? हँ। ताहि दुआरे अहाँ ठीक रहै छी ने? हम बड़ ठीक छी। बुचिया ठीक छै ने? हँ, सब ठीक छै। बाप रे, अच्छा। अहाँके एहसान लेकिन ई कहियो नहि भूलब। की? एते सुन्दर लड़की हमरा कऽ देली, संस्कारी व्यवहारिक, मत पूछू। हर हमेशा जतऽ जाइ छी ततऽ खा लिअ ना, पी लिअ ना, ई करू, बुझियौ। देखियौ, हम सब ने एहने अपने लोक छी आ ने ओहन लोक से ककरो बियाह करबै छियै, बुझिते छियै। अगर बियाह करेबै, खराब लड़की रहितै अहाँके, कते हमरा उपराग देती। आइ जे ओ सुन्दर छै तब ने अहाँ ओकर गुण हमरा कहलियै। हँ, हँ। से पहिले कहू। खाली इहे आँय? कनि रंग के कनि दब है पिरसिया में। पिरसिया में ओ तऽ भगवानो रहै की? भगवाने छथिन तऽ रंग के की करबै, जे कोई कारी छै कि गोर छै, की छै नहि छै, से पहिले कहू। लेकिन हम बड्ड खुश आँय? छी। खुश छी ने? बड्ड खुश छी। तऽ सएह ने रहबाक चाही जे आइ जे अहाँ खुश छियै तऽ सबटा खुश छै। अहीं जे नाराज रहितियै तऽ होइतै, से पहिले कहू। आँय, ई तऽ नहि छलै हन। तऽ आओर सब खाना पीना बढ़िआँ से बनाबै छी? हँ, से सब सब कुछ करै छी भऽ ने सब गेलै। कुछ? ठीक है, हम आँय? चलै छी, कनि हमरा लेट भऽ रहल। हमहूँ जाउ जाइ भेंट छियै कऽ ले, अहीं बुझलियै? हँ, जाइ छियै भेंट कऽ ले। अहूँ रहितियै तऽ आरो नीक। ए चाची, गोर लागै छी। अहें ओतऽ जाइ छी? बाप रे बाप। हमरा ओतऽ? ए, अहाँके पुतोहके तऽ खूब नाम चलैया, बड़ाइए चले कि बहुत अच्छा पुतोह केलकै हन, बढ़िया छै एकदम, स्वभावो में बड़ नीक। तोहो कारी खोर नाठी जे जो ने ओकरा पैर में जे रूप छै से मटकुरी लगा के छान लीहे आ नहा लीहे। जा गोर तेना गोर गुस्सा गोर किया बाजै छियै? गुस्सा के जरल पर नीमक नहीं रगड़ मोहक पोता, से कहि दै छियै। गाली किया दै छियै अहाँ? गाली किया दै छियै? तो गपे तऽ नहि करै छै। तऽ पुतोह बढ़िया तऽ तारीफ नहि करू? बड नीक छै हमर पुतोह। हँ तऽ हम ना बुझै छियै कते नीक छै, धोचिया जमल भैबा कटनी के कथी जमल। भेल? हाँ? हमरा बेटा के संगे जते के बियाह भेल, 4-4 लाख रुपया, 5-5 लाख रुपया देलक। 2.5 अहाँके लाख कनिया रुपया के तऽ बाप देलक। में। हाँ तऽ देलक, तऽ की एखन बाकिए रखले है? बाकी धोती के रहत जमल ओकरा देलकै ओकरा पूरा माय बाप के कहियो बाकी हाँ? है तऽ। देखी न तू की करै छियै, आगा आगा देखै जाही कथी कि की करबै? करै छियै। पाइ नहि देतै हाँ। जे बेटा के दोसर बियाह कऽ देबै। पागल छियै? दोसर बियाह करबै? दोसर बियाह कऽ देबै। एक हम कुमार जे छी, न ओकरा करे बियाह बाबू करबै भैया दोसर? से करे रुपैया, तो नहीं बुझबही अखन। कुमार बार के होबे ने, बेटा के ए, एगो दूगो तीन गो। तोरा नहीं हो चौकारी खोर नाठी छै रे। हमर बेटा गोर भुभुका छै, दिल्ली पंजाब कमाई छै, बड़ा- घरू बैसल रहै छै, कोनो कतौ न कतौ काज झुड़ के करते रहै छै। हमरा बेटा के बियाह नहीं होतै। खबरदार, एहन बात कहियो बजिहे नहीं तऽ जीव राख लगा के चेंगा मार जका खींच देबौ। ओना किया गुस्सा के बाजै छी? बुझले? कहू ने आय। हाँ तऽ की करबै रे? रे की करबै? तो ठोका गेल छलियौ बहक पता रे। तऽ हमरा गाली हाँ? किया दै छियै? बहक के बेटा ठोका गेल छलियौ तऽ पुतहु बड़ नीक या। ए, अहाँ पुतहु से बड़ नीक अहाँ से या। मुँहे लगना बेकार। जा। नहि कहै छै पुतहु बड़ नीक या। ओहि धोछिया जमन के ओकरा तऽ मोन होइए झरका। शनिचरी, शनिचरी, घरेमे हरदम घुसल रहै छी, एते आवाज दै छियौ, सोहागवती रहू की मुँह किया लटकल छौ? की भेलौ? हँ, जा कानै छै ई, की भेलौ गे? हँ, की भेलौ? देखियौ तऽ बतेबही तब ने गे। अखने हमरा भेटल छलखिन मेहमान तऽ कहलकै कते सुन्दर रहै छै, बड़ नीक अहाँके भतीज अथी है, कते नीक, कते नीक लड़की सब बियाह करा देलहुँ, से पहिले कह। हँ, की बैस। अगर हमरा माय बाप के नहीं रहे रुपया तो हमरा नहीं बियाह दिन ठेकान ठेकते रहे, नहीं करते रहे। से तोरा की भेलौ, हमरा कहबे ने। कहते कि जेने तू कान नहि कान के नहि बाज, बुझली? कान तोहर कान नहि, हम नहि देखऽ चाहै छी। जेने से हमर साउस आबै छथिन ओने से हमरा चारि ठुनका चारि गो गारि धरा दै छथिन, कहीं बाप के रुपैया दतू, कहीं बाप के रुपैया दतू। ओतबे ने, हमर ससुरो दुनू प्राणी कखनो हमरा देखो नहि चाहे। एते दिन तू हमरा कहने छली, फोनो कऽ कऽ तऽ कम से कम कहिते, से पहिले कह। हैं? मम्मी पापा के कहै छली पैसा दऽ दो, पैसा दऽ दो। ओकर हमरा एते गंजन करैया, हम घर वाला लग नहि बाजै छी कि जे किछु कहि देतै माय बाप के तऽ ओ लए तऽ हमरे ही नाश्ता हेतै। तऽ पाइए दुनियामे सब कुछ है गे, ओ नहि बुझै छथिन। आँय, हमरा भेंट हेथिन तऽ हम कहबै। आ तू हमरा एते दिनसँ नहि कहने छले हँ आ पेटमे के राखै छी, गुमसरन जकाँ सड़ै छै, तऽ एहिसँ हेतै? से पहिले कह। तऽ एहि दुनियामे जे गछ होइ छै सबके सब देबे करै छै, तऽ आब नहि देलकै ताहि लए की करतै, से कह। आँय? आइयो ओ चलि गेलखिन हन, कहलखिन हम आबै छी दोस्त लग से, तखनी ओने से हमर साउस एलखिन, टेलर पकड़ के चढ़ा देलखिन, ठुनके ठुनके मारबो केलखिन। कहलखिन कि जल्दी से माय बाप के कहीं रुपैआ दै लए, नहि तऽ घर में रहनाइ मुश्किल कर देब। हमरा किछु नहि फुराइ, हम की करी नहि करी। कथी ने कुछ ने फुराइ छौ? हम तऽ कहबे करबै फोन कऽ कऽ जे रुपैआ जोड़ी के गंजन करै छै, पाइ लऽ कऽ दियौ। लेकिन जकरा जे गछ होइ छै सबके तऽ औकात नहि ओतेक रहै छै जे लऽ कऽ देबे करै छै, बुझलिही? कहै छै कोनो कर्जा मांगे छियै तोरा बापसँ जे नहि दै छौ? तऽ कर्जा नहि मांगे छै तऽ कथी मांगे छै? हैं? एक दिन माय के कहलिए हम ना तऽ तू कहलकै कानि कऽ नहि बात जे कहै छियौ से स्थिर भऽ कऽ मोनके शान्त कर बुझली नहि कान। कहलकै कि से की कहै छै, कर्जा बियाज छै केने नुका के दऽ लै छियै, सबके ब्याज बढ़ै छै, ओना के तोना होइ छै, बादमे ने तोरा ससुरके जे पैसा गछने अच्छा छियै दऽ देथिन लऽ कऽ सबटा। कुछ दिन आओर समधिनी के कही रुकै लए, आ तब एते ओ दिन हम कहलियै माँ हमर एना एना कहलखिन हन, आ तैयो आओर तब हमरा टॉर्चर करैत रहै छै, मारैत रहै छै, गारि दैत। अच्छा हम समझा बुझा देबै, तू हमरा नहि ने कहने छलियै, आब हम बुझलियै कि तू टेंशन नहि ले, बुझली जे टेंशन नहि ले। हमरा भेंट होइ छथिन, हम बूढ़ोके कहै छियै आ हुनको बुढ़ियोके, दुनू आदमीके कहै छियै जे किया ई एना करै छथिन से पहिले कहू। नहि पाइए नहि सब कुछ छै दुनियामे, नहि ना छै के की खायब हम अबिते मात्र तोहर आंसू देख कऽ तऽ हमरा सब खेनाइ पिनाइ भऽ गेल, बुझलियै। हम जाइ छी, हमरा कतहु भेटतै तऽ हम कहबै। तू अपन शान्तसँ रहिहे आ टेंशन नहि लिहे, बुझली, कटबे नहि ने। हँ तऽ हम जाइ छी, हमरो अङ्गनामे काजो अछि, आ बुढ़िया भेटतै तऽ बुढ़ियाके हम कहबै जबरदस्ती छियै मारतै आ पिटतै आ की करतै। आबै छै बार बार केकर जे केकर ना किछु थाइ नहि भेटै छै। हेलो, कनी कालमे फोन करै छियै तोरा, आबै छियै कनी हम। हँ चाचा प्रणाम, की हाल समाचार? सुनलियै अहाँके घरमे डेली कचाल होइ छै, अहाँ अपना पुतोहुके मारै छी, चाचियो पुतोहुके मारै छै। कहू तऽ ई नीक बात होइ छै? केकरो धिया पुता छै, केकरो बेटी छै, ई सब नीक काज करै छी अहाँ सब? कहू तऽ। और नहि किछु नीक काज करै छियै तऽ तोरो घरमे तऽ पुतोहु छह, बेटी छह, सभक तऽ तू बुझै छह व्यवस्था जे बिना दहेजके बिना अथीके कोनो तऽ महाराज छै जे ओकर सबटा पालन करतै आ पोषण करतै। ओ बात सही छै काका। देखियौ अब दहेज लेना सख्त कानूनन अपराध छै। अगर अखनी अगर अहाँके पुतोहु जाके अगर थाना पुलिस कर देतै तऽ सब जेल में चल जायब अहाँ सब। कुछ था पता छै अहाँ सबके? ई तऽ अखनी तू के हमरा कानून बुझाबै छह, आ अपना परिवारमे तऽ सब किछु ठीक छह, तोरा ससुर देलका, दुनिया देलका, सब किछु देलका। ओ तऽ देल देबा लेबा तऽ ओ तऽ लगबे छै, ओ सब बात छोड़ू ना। अहाँके घर में अखनी जे मीटर चले ओ बात बोलू ना। अरे तऽ हम हमर ई घर में छियै। कचाल छै कोनो दिन। सुनो, हम ई छियै जे ओ कनि हम पत्नी के अथी बस अथी करै छियै कंट्रोल, जे नहि मारपीट नहि करियौ, व्यवस्था से लेबै। अरे भाई तऽ हम तऽ पुरुष से गप करबै। हमरा बेलक तरह गाछ के देखेने रहए हाँ। जे ई प्लॉट यऽ, ओ प्लॉट यऽ, ओ प्लॉट यऽ। हम ओहिमे जे छै बहकावा मे आबि गेलहुँ, बुझलक ने? आ ओहि बहकावा मे जे भाई बेचबे करतै देबे करत। जब भए गेलै सब तऽ आब छोड़ू, आब घर में पुतोह आबि गेल छै तऽ कनि नीक से रहू। डेली मारपीट कचाल करै छी, ई सब नीक तऽ बात तू नहि छै। एगो काज कर ने, हाँ तूहो बुझा कह के कुटुम के यौ महाराज गछने छियै तऽ कम से कम किछो लए दए के जे छै जे एगो हेबाक ओ चाही। तऽ प्रेम भाव से ना हेतै, एना झगड़ा करबै, ओकर बेटी के डेली मारै छी, सब दिन रोबै छै तऽ हमर बगल से घर में सब दिन सुनाइ जाइ छै जे जे सुबह शाम दोपहर एकदम सब समय काहे काहे किच किच करते रहै छी। ई सब नीक बात छै? कहू अहाँ हँ सब। तऽ तू ही सब लए जिम्मेदारी, कहक जे अहाँ किया हम देखलियै कथी प्लॉट, जिम्मेदारी लेब? किया मतलब अथी वो गछलियै हम कथी हँ? लेब जिम्मेदारी अहाँके? अहाँके घर के जे दहेज देत नहि देत ओ तऽ बाद के बात छै, पहिले अहाँ सब कुछ नीक से करू ना। ई सब गलत बात छै चाचा। नहि नहि तऽ ओ पड़ोसी देखियौ, फोन छहक, आबै ओ छै हमर पड़ोसी पास। छहक तऽ पड़ोसी तऽ कनि हाँ आबि गेलै, आबि गेलै, रास्ता में छी, 5 मिनट रुको। देखिए काका हमर फोन आबै छै, हमरा जाइके छै। ठीक छै, ई सब लेकिन नीक बात नहि छै काका, कनि चाचियो कनि के कनि समझा कनि दियौ। बेटा पहल करहक। अच्छा, ठीक छै, ठीक छै। पहल करहक कनि। जबरदस्ती छै, मारतै पीटतै। सुनत हम की तऽ कहू? हिनके हिनके खोजै छलियनि। हमरा? हाँ। किछु काज छल की? तऽ काज नहि तऽ बिना काज से ककरो कोइ खोजै छै? कहू ने। हाल चाल ठीक छनि? ठीक हाँ छनि? ठीके छै। सुनत हूँ। ई जे मारै छथिन पीटै छथिन तऽ मारला पिटलासँ पाइ दऽ देतै से पहिले। जाबे बेटाके बियाह नहि होइत रहन ताबे हमरा 75 बेर हमरा दरवाजा पर जाथिन, अङ्गना जाथिन जे कनिया ये एगो हमरा बेटाके कनि सुन्दर कनिया करा दिअ। नहि, आ जब करा देलियन तब ओकरा मारै पीटै छथिन, ई नीक छै से पहिले कहू। सुन्दर कहली लड़की देखाबऽ ई नहि कहली कि ओकर बाप महतारी कंगाल होय, चंडाल होय, पाइ कौड़ी पचा लै, से नहि कहने रही अहाँके हम। आ कोन धोछा धोची नहि कहिए अपना जाय जनला जे हमरा सुन्दर लड़का लड़की देखा देब, कोन नहि कहैया। धोछा धोची कहै छथिन तऽ हमरा गाड़ पढ़ै छथि से पहिले कहू। मुँह हमरा सब घर के आइ मैटर में बाजल हम बाजल करू। किया न बाजतै? आ हमरा हमरा बेटा के गला में चाकू लगा देने छी। अच्छा कथी से चाकू लगा हमरा देने बेटा के छियै? रूप रंग देखू ना केहन आज हल्का से बियाह करा देली हमरा। देखना ना रही लड़का के। दिन त दिन एखन चश्मा लागल है आलू चश्मा वाला। लागल है। आइ देखार भऽ गेल अखन करा मारल न दे, करा न देथुन, बियाह करा न देथुन, पाइ कौड़ी दै छनि आ पाइ कौड़ी दै खलसैया धऽ लेलकै। के फेर जुबान से खलसैया धऽ लेलकै, धऽ गेल घरंजी धऽ लेले रहै, घरंजी धऽ लेले रहै, लुट्टी लागल रहै, अगलैया धऽ लेले रहै। ओकरा नहि खसल छै, जब नहि भेल रहै तब हुआ कतऽ से आबि कऽ हाँ, एकरा कहै से, एकरा कहै से। हमरा घर के मैटर में नहीं बाजल करू से कह दै छी। दोसर के घर में जब बेटा के हम नहि जाइ छी कोनो धोखा धोखी के। विदा कऽ देत की बुझाइया अहाँके? नहि दोसर के कहै छै। लड़ब, यही के लड़ब। हम नहीं रहब तऽ चल जेतौ घोकतनी लग। अच्छा न जता ने घोकतनी लग में ना घोकतनी नहि, लग। नहि, जहिया घोकतनी न रहै छियै लग तहिया नहि रहै छै। फिरी। अगर हम अंगना में कर गोर हाथ छिटका देबो से कहि दै छियै तोरा हम। देबो से कहि दै छियौ अहिना छोड़ देबो। ए के मर गेला? ए निकला ना, बाहर निकला। और सबटा नाटक तहन से देखै छियै हम। कहैके मतलब एतेक दिन भऽ गेलै आ तू से ओकरा सही से नहि कहै छह ओकरा बापके जे यौ बिना दहेजके हम केना एतऽ रहबै, हमरा एना एना बात होइए ई होइए, आ हम तोहर गुजर कते दिन करेबऽ? हैं? बाबूजी कहलियनि हन तऽ की कहली? आइयो फोन केलियनि हम अपना पापाके, कहलियै। हँ तऽ की कहलका? कहलखिन 6 महीना आओर कहूँ रुकै लए, समधीके हम दऽ देबनि पैसा। 6 महीना आओर कहाँ? तू हमरा के लोलो चप्पो देखबै छ? ओ बेलक तरह गाछ के देखलका जमीन, ई देखलका जमीन, ओ देखलका जमीन, एहि सबसँ नहि होइ छै किछो। तऽ एक टंका मारबा कि बस गाड़े टूटि जेतौ तोरा, बुझलक नहि? बाबू नहि बाबू, ई कोन बात भेलै? आइ फाइनल करा दे तो पूरा सेक देब एकदम। हमरा नहि इच्छा रहै जे भाइ ससुर भए हमरा ना करिए, हमरा करिए, बुझलक नहि? मैं गए, मैं गए हैं, हमरा पत्नी से हरदम हमरा अथी करैत रहिए, बेइज्जत करैत रहिए तोरा दुआरे। हमरा कोन किया की बेइज्जत करते हैं? रे अगरबत्ती देखबै चाही तऽ की करिए, खूने के अगरबत्ती देखबै चाही? हाँ? अहाँ तऽ किछु कहते नहि छियै, झूठे के हमरा ठकै छी। एम्हर ई देवता छी हमरा पूजा लायक दची जलमन, तू देवता छै हमरा पूजा लायक, हमरा सैं के पूजा लायक। उ तऽ अगरबत्ती देखा के छोड़ दै छ आ हम तोरा तोरा तऽ हम दियौ ना, घर छोड़ के चाहिए। की पूछै छै तोरा? हैं? ऐश्वर्या, घर छोड़ के चल जो लेबै। की पूछै छै तोरा? पाइ पाइ नहि देबो तऽ घर में रह देबो, पाइ नहि देबो तऽ घर में रह देबो गे। हाय, की पूछै छै तोरा? हे, अब गांव घर के लोग हमरा परतर दैये आ उ आयल छलै उहे चुंगली, ओकरा तू की कहले, की कहले गे? बियाह करे ले छ तऽ की सारा धो तो सारा धो देखतौ, बियाह करे ले छ खर्चा हो जाए। सारा धो देखतौ। ए बेटा मालिया खर्चा, पुतोह मालिया खर्चा, बेटी चोदे तऽ कतऽ सनबे हम? तोड़बो बैठा देबो घर पर, तोड़ के तो बैठा देबो घर। दहेज के पाई के लहर छी। हमर बेटा बेटा के पैसा पाला में ना बहुत पाई लागै छी। पाई देतो कि नहीं देतो? देतो कि नहीं देतो? बाज ना, देतो कि नहीं देतो? कोख तोड़ देबो, कोख तोड़ देबो। ऐश्वर्या नहीं यार जो आ नहीं यार मियां कहीं है अतक बात अथी कर। ई अगरबत्ती ना तोड़े अभी तोड़ लगा देबो। नहीं नहीं, तो बेसी नहीं मारी। आ, उठ के। हड्डी उड्डी नहीं तोड़ी। अरे, उठ उठ ले, आप तो हम पाई लके रहो पहले सब। जा ऐश्वर्या नहीं यार तू 10,000 20,000 दऽ दीतियै, एना नहीं हुआ वाला छै। मनसा रे, एने आता। हां की? एम्हर आ। बाप रे, सारा दुआ तोरा दिमाग नहीं छौ? हैं? एकरा आधा मरू कर मर जाती, गा देबी बाबी, एना नहीं होई। अबे कानून की नहीं होई? हमरा दोसर साउस बुझै छै, हमरा चाही पाइ या न तऽ पुतोह सफाइ, बुझले? बेटा के दोसर बियाह कर देबै। आब नहीं हर जा आ पूरा पैसा के इंतजाम लगाबऽ, जहिना हमरा पोल्हा पटिया केलकौ हँ, ई छियै ओ छियै फलां छियै, एते बैंक में या एते ई है, हम जमीन बता देखा नहि गेलहुँ। बेच के दऽ दे। हँ लुटे लागल। हँ, अपन अपन व्यवस्था करा। लुटे लागल। बेटिया जो कोन फांस बढ़ि गेलहुँ, बहुओ जे है ने पला पड़ल बहान चोत के लुटे लागल। बहन चोत के धोतिया फाड़ि के सारा दिया तो नहीं बात गोबर का नहीं छै, तोरा से किछ नहीं होवाला छौ। ई दहेजक ताला हम खोलबाई, हम खोलबाई। ई नहीं रहतै आ ना किछ हेतै। बेटा के दोसर बियाह करबै, नीक जकाँ घर ढाकी भेटतै, घर करबै। एहन मरखा छै आ तकरो बाप बिना दहेज मरखा देने छै, हमरा तोरा नहि मुँहमे केने मुतै रहै। छियौ। एहन नहि केने रहै। मोहक पोता। देलकै पैसा सब काज देलकै कि नहि देलकै? हैं? एते मार खाइ छै सतुआ जकाँ, कहै छै जे काँचे हरद जकाँ तोरा कुचै छियौ आदि जकाँ, तैयो नहि होइ छौ लाज गे? बाप भाई से पाइ नहि देतै, मोन होइए कि ढेर धरि दिअ, मोटका मुरइ जकाँ पट से तोड़ि दिअ। मगरमच्छक नोर से नहि हेतौ, ई गहियक नोर देखेबक तै से नहि हेतौ। पैसा लेने आबऽ तखने एतऽ रहियऽ, हमरा बुते नहि पार लगत एते गुजर। जल्दी फोन कर। साहब फोन कर, एतै बैसल छी। एवं साहब सुन, एकरा साफे करऽ पड़तौ, एना नहि हुआ वाला छै। एगो काज कर। हमरा हमरा बेइज्जत करत गाँव मोहल्ला में, कोनो हमरा डरे बचैया? एगो काज कर ने, एकरा नैहर पहिने पठा। नहि हर पठबै छी। तऽ खाली मारबे करी तै से हेतै? बापो से फेर बात करतै ने, हमरा ई कुटाइ लगैया, एना करैया। मार के केमरो धंसा दै छियै, बाप भाई जानतै तऽ कहबै कतौ भागि गेल। धुबै एबै तऽ फँसि जेबै आने। मनसा रे, चौक चौराह तोरा जगह जे हम बेचती है तऽ तोरा एहन मनसा कते के खरीद के बेच के लैती। नहि, तू आवेश में कहै छी, एना फँसि जेबै। ओकरा बाप के कहीं जा कहतै जैसे बाप के दर्द हेतै, जेकरा ठीके मारि लगले हैं। तऽ तू करता। बुझली ने? निकाल। हाँ। निकाल। तऽ ओकरा निकाल ना मनसा, जो ना। हां तऽ ओकरा जे रे छै से- निकाल ना। तू निकाल हम घर में थोड़े जेबो ओ गे घचिया निकाल जा भाई कटनी निकाल ना तो बाहर ले रसा लग रहा पर चल ले चल गंगा चल ले चल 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 तोरा मार तोरा मार बाहर छोड़ दिया हमरा। ले रे नहीं माय छोड़ तू अपना बाप से कह की बात या बहुते दू भेलै दिन में हमर फाइनल हेबाक चाही बहुते गीत भेलै हाँ। भगवान बस पकड़ तोरा अहिना छोड़ देबै बचिया जन्मल एहिना छोड़ देबै भागले तऽ घेर तोड़ देबै वाह बांध से कह दै छी छोड़ दे पाइ नहि देतौ ओहि घरमे महारानी बन के रह देबौ हाँ लगन बीतल जाइए बेटा के हम दोसर बियाह नहीं करब गे हैं? पकड़ आब एकरा स्वागत कर पकड़े छी हम पैर पकड़ ले तैसे नीक छै कि हमर बटुआ पकड़ ले ललका ओहिमे पाइ कही दे देतौ भाई बाप तोरा हमरा बटुआ में पैर पैर पकड़े के कोनो जरूरी नहीं छै जे हम अपना घर से निकले छियै तऽ नटिनिये समझ के लेकिन सब हमरा गोर लगै छै आ तोरा आ, बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप सही सही देखा जेते बहन जो जे हेतै आगा पाछा। हर भाई तो तू ने बढ़ै है हट ने तू हट ने एकरे बान्ह दे ने खाली रे। तो तू तू तऽ हटल रह। सठियाल जाइ छै तोरो हट झाड़ हट हट है बहुत दिन भए गेलौ छोड़ दिया हम की केलो छोड़ दिया एते गिंजन होइ छौ दोसर रहितियै तऽ पाइ कौड़ी मंगा नेने रहितियै माय बाप के त हम कहिते छियै एना नहीं नहि। सुनै छै त हम की करियै नहि सुनै छौ माँ बाप तऽ नहि रहबे नहि किछो तऽ मैं की कथी करै छी की करै छी ठीक छी अहाँ अहाँ ठीक छी चंडाली तू मैं ने तू कसाई छै कसाई हाँ हाँ पाइ रहै छै तऽ माय रहै छै ओना कसाई भऽ जाइ छै तऽ बाबू तोरा कम से कम एको दिन ला शरम होया कि नहीं होया हाँ तो हम की करबो एते के गुजर करबो ना तो फिर में फंसवा देलियौ तोहर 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 अलगे मेंटेन छौ एकर अलगे छै हैं एते के करतौ एते छै बड़का अथी राख तो भी बेटिए समान भेले जहन अपन बेटी तेरा दोसरो के बेटी बेटी के भेले पठली तऽ भात ताहि खाती दुआरे दऽ साल के भरि पठलियै उहो बाप पता हमर समधी नेने है तऽ बेटी के महारानी बना के रखने है एकरो बाप दे देतै तऽ रखबै साल भरि से हमरा नहीं चाहिए दहेज की तोरा नहीं बुझली चाही हमरा चाही हाँ तोरा चाहिए तऽ तू ले तोरा ले, हमरा नहीं नहीं चाही हमरा चाही घर में ढुका देबा जोरे तू ही कहिए ओकरा ओ कतऽ छौ घर में छुपल हाँ। अपना ससुर के बजा के से जाओ नहीं कहता हाँ? लफुआ जकाँ जे कहि देलको जे एते आ हमरा मौगी के रुपैआ पाछू ही मौका भेल ओ जाइया गाछ छियै हाइब्रिड छियै मौगी ई के खेत पाछू ही छियै मौका भेल जाइया हाँ? पाइ तऽ लेबे करबो आ नहि तऽ घर में नहीं टपा देबो तू ही कर सबटा हमरा सबके नहि ओते पार लागत छी भीख मांगे अहाँ हमरा पहिले किया नहीं कहली हाँ पहिले कहती जे अहाँके माय बाबू हमरा ताना मारे रोज मारे पिटा गारि दे एको दिन तू हमरा कहली हम नहि कहलियै जे कहबै तऽ कहबै हमरा माय बाप से दूरी बनबैया ओहि दुआरे हम ई अत्याचार सहैत रहलियै सब दिन हम नहि चाहै छलियै हमरा वजहसँ एहि घरमे विवादी उठे बीमारी तऽ अइले तऽ लइए के अइले पक्षी तल पानी नहीं पिया चुपचाप रह, जादे नहीं बोल। हरो माय नहीं छै तू माय के नाम पर तू कसाई छै हाँ, हाँ, जे- तोरे एहन एहन औरत के कारण जाने केते बहु बेटी आग लगा के मर जाए जहर खा के मर जाए तोरे दहेज लोभी के कारण तोरे ऐसन ऐसन लोग के पाई कारण चलते पाई अरे तू चलते दुनू जो जब एतऽ बाप से। महतारी आ पाइ तू दऽ सब देतै जब तऽ तक की जिंदा रही ना तब तक दहेज प्रथा कभी भी खत्म नहीं भऽ सके दहेज के लोभी जब तक जिंदा रहबा तब तक नहीं कभी नहीं खत्म भऽ सके हम अपना बेटी के दू बियाह महीना करी रही है तऽ कहिया के किछ लए दे करह के छौ हमरा बाप ओते नहि छै जगह पता हमरा नहीं चाहिए दोसर के धन के धन वाला नहीं बन जाए बुझल ना हमरा सिर्फ सुंदर पत्नी चाहिए बस व्यवहार हाँ चाहिए तऽ हमरा लऽ कुछो के नहीं जो चाहिए हाँ हम नहीं रहबो बेदखल कऽ देलियौ तोरा मरबो करबी तऽ हम तोर मुंह देखे नहीं एबो नहीं दिला चलू सामान सब सबटा लऽ लै छै तकर बाद हम चलि जेबो सामान कतऽ से लेबे देखो सामान नहि कहै छै घर में तऽ ढुकी नहि देबो फेर तोरा आब सामान पर कथी लऽ चाहू अपन कपड़ा लत्ता लऽ लै छै ए, बचल जा जो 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 सासुर के कहियै कीन देतौ घर में नहीं ढुका देबो सामानो नहीं देबी ने ना देबो, किछो तू नहीं सामानो के लके खुश रह हाँ। लेकिन याद रख जहिया तोर मृत्यु होतो ने तहिया हम तो आगि देला नहीं एबो तू देख ली रे जो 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 देखी है। कोनो मरला पाछू डोब राजा हाँ, कोनो हाँ। मुंह में आग दऽ देतै हाँ से देख ली है गांव के समाज के लोग जब जकरा तू कहता बेटा ने नहीं रहै छै तकर माय बाप कहतो जे नहि एकटा करै बेटा छलै बेटो ने मुंह में लाग देले हाँ। उक देले तै जो- समय तू जो देखियो जो तऽ हमरा जेबे नहि करतौ। झाँकी माल के ली है। जो भाई, ए, हम महीना मर जाब हमरा कोनो मुंह में आग लगा देत बाप रे बाप एते तऽ हरो जोतै मे नहि मेहनत होइ ए छै 6 महीना रहतै सासुर में हाँ। आ जहने बुझतै कि आब हम दामाद हमरा माथ पर बैसल है देखबै ने केना हेंगा पालो धऽ के चलि अतै चलू।